अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में नववर्ष समारोह सँ पहिने भारतीय प्रशासनिक सेवा केर अधिकारी के भारी संख्या में तबादला कयल गेल अछि। सामान्य प्रशासन विभाग मंगल दिन एहि संबंध में अधिसूचना जारी कयलक। सामान्य प्रशासन विभाग द्वारा जारी अधिसूचना के अनुसार विजय लक्ष्मी एन के अपर मुख्य सचिव डेयरी, मत्स्य आ पशु संसाधन विभाग सँ हटा के अगला आदेश धरि अपर मुख्य सचिव योजना आ विकास विभागक पद पर स्थानांतरित कयल गेल अछि। ओ एहि दौरान सचिव बिहार राज्य योजना परिषद पटना आ परियोजना निदेशक बिहार आपदा पुनर्वास आ पुनर्निर्माण सोसाइटी के अतिरिक्त प्रभार में सेहो रहती। एहि तरहे आन कतेको आईएएस सबके ट्रांसफर कयल गेल अछि। रूस दावा कयलक कि 91 टा यूक्रेनियन ड्रोन मॉस्को के उत्तर में नोवगोरोड क्षेत्र में पुतिनक आवास पर हमला करबाक कोशिश कयलक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रूस केर राष्ट्रपति व्लादिमीर पुतिनक आवास पर निशाना बनबै केर खबर पर चिंता जतौलनि अछि। मंगल दिन शांति के अपील करैत पीएम मोदी कहलनि जे कोनो विवाद के कूटनीतिक तरीका सँ समाधान हेबाक चाही। मंगल दिन कोलकाता में एकटा प्रेस कॉन्फ्रेंस के संबोधित करैत केंद्रीय गृह मंत्री अमित शाह पश्चिम बंगाल सरकार पर आरोप लगौलनि जे ओ बीएसएफ के कांटेदार तारक बाड़ लगेबाक लेल पर्याप्त जमीन नहि उपलब्ध करा रहल अछि। शाह कहलनि जे ओ मुख्यमंत्री ममता बनर्जी के 7टा पत्र पठेलनि जे बांग्लादेशक संग अंतर्राष्ट्रीय सीमा पर घुसपैठ के रोकय के लेल बीएसएफ के जमीन उपलब्ध कराओल जाय, मुदा ओ सबटा के अनदेखी केलनि। बांग्लादेशक पूर्व प्रधानमंत्री आ बांग्लादेश राष्ट्रवादी पार्टी केर अध्यक्ष बेगम खालिदा जिया के मंगल दिन भोर में निधन भ गेलनि। कांग्रेस नेता राहुल गांधी हुनक निधन पर गहरा शोक जतौलनि आ हुनक परिवार, समर्थक आ बांग्लादेशक जनता के प्रति संवेदना व्यक्त कयलनि। नवी मुंबई स्थित बिहार मित्र मंडल सभागार में विगत 28 दिसंबर 2025 के बिहार सरकार में लोक स्वास्थ्य अभियंत्रण मंत्री संजय कुमार सिंह के सम्मान में भव्य स्वागत समारोह एवं सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित कयल गेल। अपने के जनतब दऽ दी जे मंत्री पद ग्रहण कयलाक उपरांत नवी मुंबई में हिनक पहिल आगमन छल। हिनक आगमन सँ प्रवासी बिहारी समाज में विशेष उत्साह देखल गेल। पटना कलम चित्रकला शैली केर 10 दिवसीय कार्यशाला मंगल दिन संपन्न भेल। एहि में विभिन्न स्थान सँ आयल चित्रकार सबके प्रशिक्षण प्रदान कयल गेल, जाहि में मिथिलाक्षर साक्षरता अभियानी अमृता शांभवी अपन कलाकृति सँ सबके प्रभावित कयलनि। इंटैक पटना चैप्टर द्वारा आयोजित पटना कलम पेंटिंग्स शैली प्रशिक्षण सह कार्यशाला के समापन समारोह मंगल दिन 30 दिसंबर के पटना में संपन्न भेल। प्रमाण पत्र वितरण एवं पटना कलम शैली में बनायल गेल चित्र सभक प्रदर्शनी के आयोजन गिरिराज उत्सव पैलेस, बेलवरगंज फायर स्टेशनक समीप पटना सिटी में कयल गेल। एहि समारोह में उपस्थित इंटैक पटना चैप्टर केर संयोजक भैरव लाल दास कहलनि कि पटना कलम पेंटिंग्स शैली प्रशिक्षण सह कार्यशाला के सफल प्रतिभागी सभक बीच प्रमाण पत्र वितरण समारोह में बिहार विधानसभा के माननीय पूर्व अध्यक्ष नंद किशोर यादव, पटना के माननीय मेयर सीता साहू, पटना कलमक सुप्रसिद्ध कलाकार स्वर्गीय महादेव लालक पौत्र निर्मल कुमार श्रीवास्तव, पटना सिटी केर इतिहास मर्मज्ञ एवं वरीय पत्रकार नवीन रस्तोगी, पटना कला महाविद्यालय केर पूर्व छात्र डॉक्टर यासिर अराफात आदि के उपस्थिति में कलाकार सबके प्रमाण पत्र वितरित कयल गेल। नगर परिषद बेनीपुर के सामान्य बोर्डक एगो बैसार मुख्य पार्षद मोहम्मद अकबालक अध्यक्षता में आयोजित कयल गेल। बैसार में नगर परिषद कार्यालय के कार्यप्रणाली, विकास काज सब में भ रहल देरी आ नागरिक सब के भ रहल परेशानी सब के ल के पार्षद सब गंभीर सवाल उठौलनि। बैसार में पार्षद सब कहलनि जे कार्यालय में कर्मी सभक समय सँ नहि बैसला सँ आमजन के भारी परेशानी के सामना करय पड़ि रहल छनि। बाबा नागार्जुन स्मृति मंच, पंचवटी हनुमान मंदिर पुस्तकालय चौक युवा मंच आ तारापति नाथ युवा समिति के संयुक्त तत्वावधान में 10वीं कक्षा के छात्र छात्रा के लेल प्रतियोगिता परीक्षा के आयोजन कयल गेल। वही प्रतियोगी परीक्षा में एहि क्षेत्रक सैकड़ों छात्र छात्रा सब उत्साह पूर्वक भाग लेलनि। बेनीपुर प्रखंड क्षेत्रक आशापुर कोशी निरीक्षण भवन में जदयू केर सदस्यता अभियानक शुभारंभ स्थानीय विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी द्वारा कयल गेल। ओहि अवसर पर विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी, प्रखंड अध्यक्ष कीर्ति मोहन झा, शिवम कुमार झा, प्रेम कुमार झा सहित सब पंचायत अध्यक्ष के नवका सदस्यता पर्ची दऽ के सदस्यता के नवीकरण कयलनि। बिहार प्रदेशक एकमात्र संवैधानिक भाषा मैथिली केर संरक्षण ओ संवर्धनक लेल गठित मैथिली अकादमी के स्वतंत्र ओ स्वायत्त अस्तित्व में पूर्ववत क्रियान्वयन केर मांग के लऽ के विद्यापति सेवा संस्थानक प्रतिनिधि मंडल मंगल दिन दरभंगा नगर विधायक सह बिहार प्रदेश भाजपा अध्यक्ष संजय सरावगी के ज्ञापन सौंपलनि। डिप्टी सीएम सह भूमि आ राजस्व मंत्री विजय कुमार सिन्हा द्वारा भूमि सुधार जनसंवाद कार्यक्रमक दौरान लेल जा रहल ऑन the spot फैसला के समर्थन में मुजफ्फरपुर के जनता सड़क पर उतरल। भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाबैत प्रदर्शनकारी बिहार राजस्व सेवा संघ द्वारा मुख्यमंत्री और राज्यपाल के भेजल गेल विरोध पत्रक प्रति जरा के विरोध दर्ज कयलनि। ई प्रदर्शन मुजफ्फरपुर समाहरणालय परिसर के विरोध स्थल पर भ्रष्टाचार विरोधी मंचक बैनर के तहत कयल गेल छल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।